आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन देख रहलहुँ हैं आशाक एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी इब्रानियों पोथी तकर 12 अध्याय के 15 पद सँ लऽ कऽ 29 पद धरि। एहिठाम हमरा लोकनि एकटा खतरा वाला चिन्ह के देखै छी। आजुक दिन एहि अध्याय के 15 पदक पढ़ि कऽ आरंभ कऽ रहलहुँ हैं। हमरा संगे खोलि लिअ इब्रानियों पोथी 12 अध्याय तकर 15 पद के। आ ध्यान सँ ताकैत रहू, ई नहि भऽ जाइक जे केओ परमेश्वरक अनुग्रह सँ वंचित रहि जाइक बा कोनो कड़ुआ जड़ फूटि कऽ कष्ट दैक और हुनका द्वारा बहुत लोक अशुद्ध भऽ जाइक। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ इब्रानियों पोथी 12 अध्याय के 15 पद में। एहिठाम निर्देशन में अछि जे बड ध्यान सँ ताकैत रहू। 15 पदक दिस हम इशारा कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम निर्देशन अछि जे बड ध्यान सँ ताकैत रहू आर निर्देशन की अछि? ओ अछि अपन यीशुक दिस बड ध्यान सँ ताकैत रहू, किएक तऽ ओ हमरा सभक निर्देशक छथि, ओ अहाँक वा हमर निर्देशक छथि, जे विश्वासक कर्ता आ तकर मालिक सेहो छथि। इब्रानियोक पोथी 12 अध्याय तकर 2 पद सेहो एहि बातक कहैत अछि, आर विश्वासक कर्ता और सिद्ध करऽवला यीशुक दिस ताकैत रहू। इब्रानियोक पोथी 12 अध्याय तकर 2 पद एहि बातक आरंभिक रूपे कहैत अछि, कोनो मनुख परमेश्वरक महिमा सँ वंचित नहि रहैक। एहिठाम असफल लोकक शब्द नहि अछि। एहिठाम बताओल गेल अछि वंचित। एहिठाम माफी मांगि कऽ खतराक विषयमे बताओल गेल अछि वा बताओल जा रहल अछि। आ सामान्य सेहो अछि पाछाँ नहि ताकियौक। दोसर शब्दमे विश्वासक अपन ध्यान बड निकटतामे प्रभुक दिस रखबाक अछि। दोसर गपमे जे केओ प्रभु यीशु मसीहके विश्वासी छथि हुनका बड ध्यानपूर्वक प्रभु यीशु मसीहके देश बड निकटतामे देखबाक अछि। एहिठाम मनुखक ऊपर विश्वास रखबाक अछि आ जँ ओ अपन ध्यान यीशु पर नहि रखताह आ तहन ओ अपन स्थान गमा सकैत छथि जे स्थान हुनका प्रयुक्त कयल गेल रहनि अर्थात देवल गेल रहनि। ओ परमेश्वरक अनुग्रहक उपयोग नहि कऽ रहल छथि। आब एहिठाम परमेश्वरक बड अद्भुत छुटकाराक दिस इशारा कयल गेल अछि। ओ अपन धियापुताके देबऽ चाहैत छथि। ओ एहि बातक करबाक लेल तैयार छथि आ ओ एहि बातक करबाक लेल जोग सेहो स्वयंके बुझैत छथि। परमेश्वरक पूत यीशु मसीह हमरा सभक पापक लेल दाम चुकौने छथि। आ परमेश्वर दयाक सागर छथि आ दयामे डुबा कऽ हमरा सभक खूब नीक रीतिसँ शान्ति प्रदान कयने छथि। बड़ धनी ओ हमरा सब गोटेक बना देने छथि, किएक तऽ हमरा सभक लेल प्रभुक अनुग्रह अछि। आ हुनक अनुग्रहमे ओ हमरा सब गोटेक ततेक धनी कऽ देने छथि कि एहि धनके हमरा लोकनि दोसरोके दऽ सकैत छी। आ ओ एहि बातक हमरा सभक ऊपर खर्च कऽ देने छथि। मुदा समस्या तऽ ई अछि जे एहि बातक ग्रहण करबाक लेल हमरा सब तैयार नहि होइत छी। मुदा देखियौक, एहिठाम हमरा सब सच्चाइके उपयोग कऽ रहलहुँ हेँ, ई एकटा महान बात अछि। जाहि बातक लग अहाँ परमेश्वरक लगमे जा सकैत छी, देखियौक, ई किछु एहन वास्तविकतापूर्ण गप अछि। एहि विषयमे बताओल गेल अछि आ इएह एहि बातक चमक अछि आओर इएह समाद प्रभुक एहि पोथीके अछि। की अहाँ कहियो हुनकासँ गप कयलहुँ हेँ? अहाँ हुनकासँ अपन पिताक जकाँ गप करियौक। ओ जेना अहाँक वास्तविक पिता छथि, हुनका कहियौक, अहाँक हुनक अनुग्रहक आवश्यकता अछि, अर्थात अहाँक हुनक अनुग्रहक आवश्यकता अछि। हमरा सभक हुनक अनुग्रहक आवश्यकता अछि आओर हुनक अनुग्रहक हमरा सभक लेल उपलब्ध अछि। दोसर गपमे प्रभुक अनुग्रह हमरा सभक लेल सभठाम उपलब्ध अछि। अहाँके एहि बातक लेल आवेदन करबाक अछि, हमरा सभक ई कथा करबाक अछि, प्रभुक महिमामे एहि बातक कहबाक अछि, किएक तऽ बहुत बेर एकटा छोट मोट कथा एहि बातक बड़ सावधानक मुद्रामे मनुखक लऽ अनैत अछि। दोसर गपमे मनुखके सावधान करबाक हेतु ठाढ़ कऽ दैत अछि। आब अवस्थामे जे हमरा सभक अछि ओ इएह थिक कि परमेश्वरक महिमा हमरा सभक जिंदगीमे प्रकट भऽ रहल अछि कि नहि। आब हमरा सब एहि अध्यायके 12 पदक देखब। हमरा संगे अहूँ खोलि लिअ इब्रानियों पोथी तकर 12 अध्यायके 16 पदके। एहन नहि भऽ जाइक जे केओ व्यभिचारी वा एसावक जकाँ अधर्मी होइक, जे एक साँझक भोजनक बदलामे अपन पहिलौठा होयबाक पद बेच देलनि। एहिठाम जाय खसबाक विषयमे बताओल गेल अछि, ओ इएह बात अछि, अर्थात आत्मिक खसबाक विषयमे गप कयल जा रहल अछि। एहिठाम परमेश्वरसँ घुरबाक विषयमे गप कयल जा रहल अछि, किएक तऽ सांसारिकताक दिस बहुत लोग जा रहल छथि प्रभुके छोड़ने। बहुत लोग एहिठाम एहि संसारमे एहन छथि जिनका प्रभुक ऊपर एको रत्ती भरोसा नहि छनि, अर्थात ओ एहि संसारक धनक प्राप्तिक लेल, सांसारिक वस्तुक प्राप्तिक लेल सब बातक गमा रहल छथि। एहिठाम जेना एसावक विषयमे बाजल गेल अछि, ई हुनक जन्मक अधिकारसँ जुड़ल छनि। एकटा एहन जन्मसिद्ध अधिकारसँ जाहि बातक ऊपर बड बहस भेल अछि। एकर अर्थ ई भेल जे एसब एहन वंश परम्परामे आयल छथि जे यीशुक दिस इशारा करैत अछि। ओ महायाजकक तरफ एहि कथाके कहैत छथि आ ई ओ दुइ कथाके सेहो बाजि रहल छथि। तहन इब्राहिमक परिवारक पुरोहित भऽ जाइत गेलाह, मुदा ओहि बातक ऊपर ध्यान नहि देने रहथि। मुदा हुनक आत्मिक बातसँ कोनो मतलब नहि रहनि, अर्थात एहिठाम हुनक आत्मिक बातसँ हुनका कोनो मतलब नहि रहनि आ नहि कोनो रुचि सेहो रहनि। आत्मिक मनुख एकर अर्थ ई नहि अछि जे एसावक बड पैघ श्राप भेट गेल रहनि, हुनका देवल गेल रहनि, किएक तऽ एहि विषयमे कतहु उल्लेख नहि भेटैत अछि। अंग्रेजीक शब्द जे अछि ओ थिक प्रोफेम। शब्दक एहिठाम लेटिनक शब्दसँ जोड़ल जाइत अछि प्रो, जकर अर्थ होइत अछि या तऽ बा पहिने वा विरोधमे, आर दोसर शब्दक अर्थ होइत अछि मन्दिर। एहि दुआरे एकर अर्थ भऽ गेल मन्दिरक विरोधमे, परमेश्वरक विरोधमे एकर दोसर अर्थ लगाओल जा सकैछ। एसव तऽ ईश्वरवादी मनुख नहि छलाह। ओ देखैत छथि जे परमेश्वरक चिन्हक बारेमे कोनो आवश्यकता हुनका जिन्दगीमे नहि पड़लनि। ओहि बातक एहि तरह सोचैत छलाह। बक हुनका संगे कोनो सम्बन्ध रखबाक आवश्यकता सेहो ओ नहि बुझैत छलखिन। एहिठाम हम प्रभुक संगतिके विषयमे बाजि रहलहुँ हेँ। बहुत लोग एहि संसारमे एहन छथि जे ई बुझैत छथि कि हमरा प्रभुक संगे संगति रखबाके कोनो आवश्यकता नहि अछि आ परमेश्वरक प्रति कोनो उत्तरदायित्वक रखबाक आवश्यकता नहि छल, आ तेँ ओ अपन जन्मक अधिकारक भजेलाक आर एहि बातक कोनो महत्वक कथा नहि बुझलाह। ओहि बातक एक साँझक भोजनक कारणे बचबाक लेल तैयार भऽ गेल छलाह। एहन बहुत लोक छथि जे अपन आत्माके बेच चुकल छथि। कोनो दारूके लेल कोनो आत्मा बेच चुकल छथि तऽ केओ आर दोसर कोनो अमलक लेल अपन आत्माके बेच चुकने छथि आ केओ व्यभिचारक लेल अपन आत्माके बेच चुकल छथि। बहुत लोग बेईमानीके लेल अपन आत्माके बेच चुकने छथि। परमेश्वरक धियापुताके सेहो एहि बातक डर रहैत छनि जे प्रभुक धियापुता परमेश्वरक दिससँ घुरि कऽ सांसारिक बातक दिस अपन मन लगा कऽ अपन मनक सांसारिक बातक लेल बेच सकैत छथि। हमरा सभक मसीहक संगतिमे आगाँ जेबाक अछि आ घुरि कऽ पाछाँ देखबाक नहि अछि, किएक तऽ हमरा सब जाहि बातक छोड़ि चुकने छी तकरा दिस कोनो व्यामोहक नजरिसँ देखबाक आवश्यकता नहि अछि आ नहि तऽ हमरा सब पुनः ओहि बातमे बेचा जायब। हमरा सब एके स्थानमे ठहरल नहि रहब। प्रभु एहि बातक चाहैत छथि कि हमरा सभक स्थान एहिठामक नहि मुदा ओहिठामक अछि, तेँ तैयारीक जरूरत अछि। इब्रानियोक पोथी 12 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ जानैत तऽ छी, जहन ओ बादमे आशीष पाबऽ चाहैत छलाह तहन ओ अयोग्य गिनल गेलाह आर बाहर भऽ कऽ खोजबाक लेल आगू हुनक मोन फिरबाक अवसर हुनका नहि भेटलनि। अर्थात खोजलाक बादो हुनक मोन फेरबाक अवसर हुनका नहि भेटलनि। पवित्र पोथीके अपन वचनक अनुसार अहाँ एहि बातक देख सकैत छी जे आजुक वचन अछि। लोक बड अन्यथामे बुझैत छथि। ई बातक ऊपर जोर दैत छथि जे बेचारा ई सब मोनमे फिरेबाक लेल तैयार छलाह मुदा हुनका एहि बातक अवसर नहि भेटलनि। मुदा लेखक ई सब बातक नहि मानैत छथि, मुदा ओ आर किछु बातक बता रहल छथि। ई सब कथा नहि अछि। ई सब अपन जन्मक अधिकारक अजमेलाह आ बादमे ओ पाबैत छथि। ई एकटा वंश परम्पराके बताबैत अछि। एहिठाम परमेश्वरक वचन बड गम्भीर बातक दिस हमरा सब गोटेके सिखाबैत अछि। ई इशारा कऽ रहल अछि आ दोसर संतानक जकाँ अयलाह। एहिठाम जे मुख्य बिन्दु अछि ओ इएह थिक जे ई सब सांसारिक बातमे आबि गेल छलाह जे दैहिक छल। आ जहन ओ कहैत छथि जे एकटा चोरक जकाँ व्यवहार करैत छथि, जहन ओ पकड़ा जाइत अछि तहन ओ मन एहि बातक आरम्भ करनाइ कऽ दैत छथि। ओ बेतहाशा नोर बहौनाइ आरम्भ कऽ दैत छथि। ओ एहि बातक लग दुखी भऽ जाइत छथि से नहि, मुदा जे पकड़ायल कोनाके। हुनका एहि बातसँ दुख भेलनि कि ओ पकड़ा किएक गेलाह। दोसर गपमे एहि बातसँ ओ नहि बारह बहा रहल छलाह कि हुनका तकलीफ भेल रहनि, मुदा ओ एहि बातसँ दुखी नहि भेल छलाह कि ओ गलती कयने रहथि। मुदा ओ एहि बातक लेल नोर बहा रहल छलाह कि ओ किएक पकड़ा गेलाह। ई सब जहन पकड़ा गेलाह तहन हुनका इएह अवस्था रहनि। ई वास्तविक जन्मात्मक अवस्था अछि। दोसर गपमे ई वास्तविक जन्म मानसिकताक अवस्था अछि जे वस्तुतः मनुक्खके परमेश्वरक अवस्थासँ अलग कऽ दैत अछि, जे ई सब प्रभुके विरोधमे छलाह। एकर अर्थ इएह अछि कि सब परमेश्वरक लोक ओहि कालमे नहि भेल रहथि, ओ प्रभुक विरोधी छलाह। आ तऽ ओहि पहाड़क लगमे जे छुअल जा सकैत छल और आगिसँ प्रज्वलित छल और कार घटा और अन्हार और अन्हरक लग और तुरहीक ध्वनि और बॉग करऽवला केहन शब्दक लगमे नहि अयलाह, जिनक सुनऽवला विनती कयलाह जे आब और हमरासँ गप नहि कयल जाइक, किएक तो ओहि आज्ञाके नहि सहि सकलाह जे आ जँ अहाँ कोनो पुरखो पहाड़क छुइक तऽ पाथरक बाद कयल जाइक। और ओ दर्शन तऽ एहन डेराबऽवला छल, तैँ मूसा बजलाह, हम बहुत बेसी डेरायल और काँपैत छी। इब्रानियोक पोथी 12 अध्याय 18 पदसँ लऽ कऽ 21 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। हमरा संगे 20 आर 21 पदके देखियौ। किएक तऽ ओहि आज्ञाक नहि सहि सकलाह जे अहाँ कोनो पशुओक पहाड़क छुएक तऽ पाथर वा कयल जाइक। आर ओ दर्शन तऽ एहन डेराबयवला छल तैँ मूसा बजलाह, हम बहुत बेसी डेराइत और काँपैत छी। एहिठाम लेखक मूसाक व्यवस्थाक देबाक विषयमे गप कऽ रहल छथि जे व्यवस्था हुनका सिनै पहाड़क ऊपर देबल गेल रहनि। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक ओहि अवस्थाके देखैत छी कि मनुखक प्रेम करैत करैत ओ कतेक नीक बात हुनका दऽ देने छथि। आर ओ एहिठाम पुरना वाचाक सम्बन्धमे गप कऽ रहल छथि जाहि लोकक कोनो लिखल गप नहि छलनि। इब्रानियो एहि बातक बता रहल छथि, अर्थात इब्रानियोक लेखक एहि बातक घोषणा कऽ रहल छथि कि प्रभुक बिनु कोनो काज सम्भव नहि अछि। आ आब ओ सब मसीहक दिस घुरि गेल छलाह। एहि पोथीमे हमरा सभक ई बात सेहो सर्वदा याद रखबाक अछि। हमरा सभक सर्वदा आरम्भिक कलीसियाक स्मरण करबाक अछि जहन पेंतिकोस्तक दिन 3000 लोक मसीहमे आयल छलाह। ओ सब गैर यहूदी नहि, मुदा ओ सब यहूदी रहथि। जाबे धरि पौलुस और बरनबास सेवाक काजमे गेल नहि छलाह, अर्थात ठहरावल नहि गेल रहथि। आरम्भिक कलीसिया लगभग 100 बरख धरि यहूदीक कलीसिया छल। ध्यान राखब कि आरम्भिक कलीसिया लगभग 100 बरख धरि यहूदीक कलीसियाक रूपमे छल। आब ई यहूदी सब जे यीशुमे आबि गेल छलाह, हुनका सभक बड्ड पैघ घाटा भेलनि। हुनका सभक मन्दिरमे जयबाक लेल जबरदस्ती कयल गेलनि आर हुनका सभक मूसाक व्यवस्थाक पाठ सुनबाक लेल जबरदस्ती सेहो कयल गेल रहनि। इतिहासक पोथी एहि बातक गवाही दैत अछि। मुदा ओ सब तऽ मन्दिर आर व्यवस्थासँ दूर कयल गेल छलाह। आब ओ सब यहूदी व्यवस्थाक अंग नहि छलाह। एहि दुआरे लेखक अब हुनका सभक बाजि रहल छथि जे अहाँ सब अब जे प्रभुक भऽ गेलहुँ हेँ, जाहि बातक अहाँ हुनकासँ सिखलहुँ हेँ, आब हुनके संगे रहू। आब सिनै पहाड़ पर चलि जाउ जे पहाड़ बिल्कुल अलग अछि आर आब अहाँके घुरि कऽ जयबाक कोनो आवश्यकता नहि अछि। सिनै पहाड़ ओ स्थान छल जतऽ व्यवस्था देबल गेल रहनि आ ठीक ओहि कालमे 3000 लोक मारल गेल छलाह। देखियौक निर्गमनक पोथी तकर 32 अध्यायके। मुदा जे पेंतिकोस्तक दिन छल ओहि दिन 3000 लोक बचावल गेल छलाह। व्यवस्था देबाक कालमे मृत्यु भेल छल आ जहन पेंतिकोस्तक दिनमे सुसमाचार प्रचारित कयल गेल छल तऽ 3000 मनुख जिनगी प्राप्त कयने छलाह। व्यवस्थाक देनाइ कोनो मांगलिक अनुभव नहि लागैत छल, अर्थात नहि अछि, मुदा पेंतिकोस्तक दिन जे बात भेलैक ओ मांगलिक छल, किएक तऽ ओहि कालमे भूडोल, बिजली कड़कनाइ आ आन्हर छल आ तुरहीक आवाज बड भयानक बढ़ल बढ़ल जाइत छलैक। ई बड डेरा देबयवला अनुभव छल आ एहि कारणे लोक मूसासँ पुछलनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी निर्गमनक पोथी 20 अध्याय आ तकर 19 पदमे। मूसा लोक सबसँ बजलाह, डेरायब नहि, किएक तऽ परमेश्वर एहि निमित्त आयल छथि जे अहाँक परीक्षा लैत आर हुनक भय अहाँक मोनमे बनल रहैक, जाहिसँ अहाँ पाप नहि करी। निर्गमनक पोथी 20 अध्याय तकर 20 पद एहि बातक कहैत अछि। मात्र एहि बातक सिखबाक आवश्यकता अछि, मुदा ओ लोक सब तऽ दूरेमे ठाढ़ रहलाह, मुदा मूसा ओहि घरक दिस गेलाह जे ओतऽ जाइत छलैक। परमेश्वर ओतऽ ठाढ़ छलाह। जँ अहाँ निर्गमनक पोथीक अध्ययन करब ताहि बातक पाइ हमरा लोकनि कऽ चुकने छी। एहिठाम इब्रानियोक लेखक बाजि रहल छथि जे अहाँके पुनः घुरि कऽ ओहि व्यवस्थामे नहि जयबाक आवश्यकता अछि, किएक तऽ ओ सभटा बात अब पाछाँ छूटि गेल अछि। प्रभु यीशु मसीह आबि कऽ व्यवस्थाक ओहि सभटा व्यवस्थाके निरस्त कऽ देने छथि, अर्थात ओ बता देने छथि कि आब ओहि बातक आवश्यकता नहि अछि, मुदा ओहि कालमे ओहि बातक आवश्यकता छल तैँ परमेश्वर देने छलनि। प्रभुक एकटा दास अपन कलीसियाके अनुभवक बता रहल छथि। हुनक कलीसियामे एकटा स्त्री छली जे बेर बेर किछु ने किछु प्रश्न करैत छली। ओ बाजली, तहन व्यवस्थाक देनाइ की जरूरत रहैक? एहि बातक अनुभूति प्रभुके किएक भेलनि कि हम मनुखके व्यवस्था दऽ दियनि? ओहि कालमे मनुखके व्यवस्थित करबाक जरूरत छलैक, तैँ पिता परमेश्वर मनुखके व्यवस्था देने रहथि। सोझ उत्तर अछि। दोसर तिमुथियुसक पोथी तकर 3 अध्याय तकर 6 पद आ 7 पदक जँ देखबैक तऽ पाबि, हिनकेमे सँ आलोक सब छथि जे दबल पाँव घरमे घुसि जाइत छथि आर ओहि स्त्रीक वशमे कऽ लैत छथि जे सब पापसँ दाबल आओर हर प्रकारक अभिलाषाक बातसँ दबल छथि आर सर्वदा सीखैत तऽ रहैत छथि, मुदा कहियो सत्यक पहिचान धरि हुनकामे नहि भेल छनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी दोसर तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 6 पद आओर 7 पदमे। जो अहाँके लग प्रभुक वचन अछि, प्रभुक पोथी अछि पवित्र बाइबिल, तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ स्त्री बड धनाढ्य परिवारक छली और सांसारिक बात सब में खूब लिप्त छली, मुदा एक बादो ओ बाइबिल अध्ययन में लगभग बराबर आबैत छली। ओ कलिसिया में आबैत तऽ छली, मुदा हुनक मोन कलिसियाक सदस्यता में रहनि, कलिसिया में नहि रहनि। दोसर गप में कलिसिया में पैघ पैघ पद हुनका पसंद रहनि। कलिसिया में प्रभु छथि कि नहि छथि एहि बात सँ हुनका कोनो मतलब नहि रहनि। हुनका हम बाजलनि कि अहाँ कोन कारणे कलिसियामे आबै छी, व्यवस्थामे मजबूत होयबाक लेल वा प्रभुमे मजबूत होयबाक लेल? तहन ओ चुप भऽ गेली, विचित्र भऽ गेली आ बाजली, अहाँ कोना कऽ बुझि गेलहुँ हमर मनक बातक? प्रभुके एकटा महान दास अपन गवाही दैत एहि स्त्रीके विषयमे बाजि रहल छथि। इब्रानियोके विश्वासी सब मन्दिर जयबाक लेल आओर विधि विधानक पूरा करबाक लेल जबरदस्ती कयल गेल छलाह। आ हुनका ओहि तरहक कोनो आयोजनमे जयबाक आवश्यकता तऽ नहि रहनि आ एहि तरहक कोनो मानसिकता रखबाक आवश्यकता सेहो नहि रहनि। किछु बलिदानक आवश्यकता आब नहि छल, किएक तऽ समस्त बलिदान प्रभु यीशु मसीह अपन बलिदान दऽ कऽ पिता परमेश्वरके चुका देने रहथि। आ तैँ लेखक हुनका बाजि रहल छथि जे वास्तवमे हुनका आब एहि तरहक बातक कोनो आवश्यकता नहि छनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह ई सभटा बात हुनका जिनगीमे पूर्ण कऽ देने छथि। मुदा अहाँ सियोनक पहाड़क लग आर जीवित परमेश्वरक नगर स्वर्गीय यरूशलेमक लग। इब्रानियोक पोथी 12 अध्याय तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। मुदा अहाँ सियोनक पहाड़क लग आर जीवित परमेश्वरक नगरी स्वर्ग यरूशलेमक लग। स्मरण राखब, लेखक इब्री सबक बता रहल छथि जे अहाँ सियोन पहाड़ जे यरूशलेममे छैक दाऊदक स्थान छल। हुनक स्थान ओतऽ निराधार नहि रहनि, किएक तऽ प्रभु परमेश्वर हुनका एहि स्थानके देने रहथि। एकर मतलब इएह भेलै कि कोनो वस्तु जे ओतऽ छलैक अनेरेक नहि अछि, कोनो वस्तु जे संसारमे अछि अनेरेक नहि अछि, किएक तऽ परमेश्वर अपन विधाक अनुसार, अपन व्यवस्थाक अनुसार, अपन योजनाक अनुसार काज करैत छथि। सियोन दाऊदक बड अद्भुत स्थान वा पसंदीदा स्थान छलनि। एखनो बहुत यहूदी सब पर्व में यरूशलेम जाइत छथि, मुदा आब सताव आरंभ भऽ गेल अछि। आब मसीही लोकक यरूशलेम में भगा देवल गेल छनि आ तें ओ एहि बातक पक्का अवस्था बुझैत छथि वा बता रहल छथि जे हुनका सभक लेल एकटा नव यरूशलेम स्वर्ग में अछि। सिनै पहाड़ एकटा स्वर्गीय नगर अछि जे परमेश्वरक लग में छनि आ अनंत कालक जिंदगी ओहिठाम हुनका भेटतनि। प्रकाशनक पोथी में एहि नगरी के विषय में अर्थात नव यरूशलेमक विषय में बाजल गेल अछि। बताओल गेल अछि कि नव यरूशलेम हैत आर नव यरूशलेम ओते अछि। हम तऽ अहाँक ओहिठामक गलीक आ सड़कक संख्याक नाम नहि दऽ सकलहुँ हेँ। ई तऽ वएह कथा अछि जे परमेश्वरक कृपासँ पूरा होइत अछि। हमरा सभक लगमे मसीहमे अर्थात जतेक लोग अब मसीहमे छथि हुनका एहि बातक सिखबाक छनि। यहूदीसँ बड बढ़िआँ बहुत कथा इएह थिक कि अहाँ प्रभुमे आबि जाउ आ कोनो पुरान बात लऽ कऽ अपन जिंदगीमे घिसैत घिसैत स्वयंके पापी नहि बना दियौक। ओतऽ असंख्य स्वर्गीय दूतक संगीत भेटैत अछि। ओ अपन अभिव्यक्तिके एहिठाम बता रहल छथि आ ओहि बातक अडिग रूपमे बता रहल छथि। स्वर्ग दूतक सेवकाई मण्डलीसँ सम्बोधित कयल गेल अछि, मुदा हमरा सब तऽ नव यरूशलेममे जा रहल छी। प्रकाशनक पोथी एहिठाम बड पैघ आराधनाके विषयमे गप कऽ रहल छथि, किएक तऽ यूहन्ना ओहि विहंगम आराधनाक समूह देखैत छथि। ओ एहि बातक बाजि रहल छथि कि एहि सन्दर्भमे यूहन्ना बाजि रहल छथिन कि हम ओतऽ एकटा विहंगम आराधनाक दृश्य देखैत छी जे दृश्य नव यरूशलेममे अछि आ ओहिठाम प्रभु परमेश्वर विराजमान छथि आर हुनक इजोत सब दिस चमकि रहल अछि। एहि तरह एहिठाम यूहन्नाक माध्यमसँ हुनक प्रकाशनमे प्रभु यीशु मसीह एहि बातक देखा देलनि कि अहाँ सबहक लेल एकटा नव यरूशलेम अछि। परमेश्वर द्वारा बनावल गेल एकटा बात आकार जकाँ अहाँ स्वर्गदूतक कहै छी, ओ बड बुधियार होइत अछि। हम तऽ कहियो स्वर्गदूतक नहि देखलहुँ हेँ, मुदा हुनका देखबाक इच्छा बड बलवती रहैत छल। आ हम तऽ स्वर्गदूतसँ बाजि रहल छी जे हमहूँ एक रोज ओहि नव जेरूशलेममे निवास करब, किएक तऽ हमर विश्वास अछि हम प्रभुके सङ्गे छी आर ओहि मेमनाक साथ, अर्थात प्रभु यीशु मसीहके साथ, जे सम्पूर्ण संसारक पापके अपना ऊपर लऽ लैत छथि, हुनक आराधनामे सम्मिलित होयबाक तैयारी कऽ रहलहुँ हेँ। आर ई सभटा बनाओल गेल बुद्धिक शक्ति ओतऽ रहतैक से नहि, मुदा एहिठाम सब किछु रहतैक, ओहिठाम किछु नहि रहतैक। दोसर गपमे एहिठाम मनुखक बुद्धिक शक्तिके प्रदर्शन कने कालक लेल भऽ सकै छै, मुदा स्वर्गमे नहि हेतैक। एक गोटेक संगे एखनो कने कथा अछि, अहाँ कऽ सकलहुँ हेँ, मुदा ई गप एहिठामक हैत, ओहिठामक नहि हैत। मुदा हमरा सभक इच्छा ई अछि जे केओ भक्त छथि, जहिया कहियो हम ओहिठाम जायब, प्रभुक संगतिमे रहब, आनन्द मनायब। हमरा सभक एहि बातक सिखबाक अछि, स्वर्गदूत आयल छलाह आर हमरा संग गप कयने छलाह। एहि तरहक गप हमरा लोकनि बहुत लोकसँ सुनै छी, मुदा एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन कि हमरा एहि तरहक बात पर विश्वास नहि होइत अछि। रातिमे सुतैसँ पूर्व की भोजन अहाँ कयने छलहुँ? स्वर्गदूतक अवस्थाके विषयमे एहि बातक बहुत लोक बताबैत छथि। भाइ बहिन, अहाँ एहि बातक सुनि कऽ तमसायब नहि। महान टीकाकार साहेब प्रभुक भक्त एहि बातक कहैत छथि कि हम एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छी। अहाँ दर्शन देख सकलहुँ हेँ, मुदा अहाँ स्वर्गदूतसँ एहि तरह गप नहि कऽ सकलहुँ हेँ। हुनक ई अपन विश्वास छनि। आ एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु अपन महान काज अपन लोकक बीचमे कऽ रहल छथि। इब्रानियोक पोथी 12 अध्याय तकर 23 पद एहि बातक कहैत अछि, आर सिद्ध कयल धर्मी सभक आत्मा सब। आखिरी प्रभागमे एहिठाम पहिलौठा प्रभु यीशुके विषयमे बताओल गेल अछि। हुनके विषयमे कहल गेल छनि, जेनाकि आन ठाम पवित्र पोथीमे कहल गेल अछि। लेखक एहिठाम हुनका विषयमे बाजि रहल छथि जे मसीहमे नव जन्म प्राप्त कयने छथि। ओ सब मात्र असगरे रहताह आ ओतऽ जा रहल छथि जतऽ प्रभु हुनका जयबाक लेल तैयारी कऽ देने छथि। आब हम अहाँक संगे आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करऽ चाहैत छी, किएक तऽ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।